घबराओ नहीं। ले देख। ठीक। देख देख ना, कमी ना कहीं को कोई हो लड़की नहीं देखने छी, लड़की नहीं देखने पुलिस छी, वाला पर हाथ लड़की नहीं उठा सकै छी, बुझलियै ने? अच्छा, पुलिस वाला हमरा छी तऽ आरके तू चेक कुछो करना कर जरूरी सकै रहे छी। कोनो चीज के हम कथी? चेक करै छी हमसब, हम बुझलियै? मशीन छियै, हम मशीन छियै, गाड़ी छियै जे चेक करै कहि छियै दे- कते किलोमीटर महंगा पड़ि चलतै? जाए। कथी सब खानदान के घसीट कथी? लेब हम, बुझलियै? अच्छा। पुलिस वाला पर हाथ उठाबै छी अहाँ। ज्यादा पावर नहीं देखा, ज्यादा पावर नहीं देखा, सब गर्मी अखनी उतार देबू, कहि सब दै उतार छी। देबू, है ना? कहि दै छी, सम्हरि के पुलिस रहू। वाला छी, समर समर। अहाँ यहाँ से हमरा शादिये नहि करबाक। गाड़ी वाला के कहने छलियै आ कते सेहो नहि छटपटेन छी एलै। अते कहली कि हमरा दोसर ड्रेस नहि पहिरे देल, कहली जेनाहिते है तेनाहिते ड्यूटी पर से एला हन तोरा तऽ चल। कहलियै छल कि गाड़ी कऽ ले, एते दूर से पैदल पूरा चौर में हमरा बौआ रहल छै। अरे कहने छलियै गाड़ी वाला के, लेकिन ओ नहि एलै समय से, पहिले तऽ जे कते कहती देर कि बैसल चौर रहबै? चौर में घर हो तऽ हम अयबे नहि करती। कते नीक आयरन चलि करायल कपड़ा लेबै छलै, हम तऽ कहली बढ़िआँ पहिर के हेतै जायब। कि नहि, चलैमे आरो नीक आ होइ तू छै, भाइयो से के बुझै मानि छी। कपड़ा नहि चेंज कर आँय? देली, हँ? तऽ की भऽ गेलै कपड़ा कते पहिरने दूर जाइ छै? कते दूर पैदल चलबै? ड्यूटी पर छलै तू, ड्यूटी पर अरे से उठा कते के। दूर ओहि बेचारा के नहि आबि पेलै से पहिले कह कऽ, तऽ कोनो भाड़ा ताड़ा भऽ गेलै कि की भेलै की भाड़ा पता नहि एलै, कि घरमे कोनो इमरजेंसी भऽ हाँ गेलै। तू तऽ करबे नहि केलियै नहि तू गाड़ी बुझै तऽ- छी। अच्छा आब हल्ला देखी। नहि कर, हल्ला वहाँ शांति से रह के, ठीक है? वएह वहाँ ना। हमहूँ बजबै बढ़िया से, ठीक है? सुन ना, हमरो जे बाजबिही पूछबाक तऽ- होतै। सुन ना, घर दुआर के जे हेतै से हम पूछबै, आ लड़की के अपन जे तोरा पूछै के हेतौ, तोरे पसंद हाँ से भैया, बियाह हाँ। हेतै से पहिले कह। ए बुलेट के हाँ? कहबे करिया लड़की से लड़की तू वाला सब न कभी हम पुलिस वाला हो के हम लड़का हो के कहबे शादी कहीं। तू करबू तऽ तू ने, हम तऽ कहबे करबै बुलेट। ठीक। हाँ, हाँ, ओहिमे हम हाँ हाँ कहबै। बुलेट नहि लेली ना तऽ हम चलि जेबो, हम कहि अरे दै केहन बात, अखने से झगड़ा लेबै, ठानि लेबै, लेतौ। टेंशन नहि। बुझलिही? की जाने गेलियै हमर ससुर की करैत रहै छथिन। लड़का वाला कहै छै घर से निकलि गेल छै बाबू। हाँ अरे फोनो केलखिन कुटुम या तुरंत रखलियै फोन। वएह हम कहै छलियै ने हिनका कि जाओ हम झाड़ झूठ कर जाओ। फोन कऽ के पुछथुन ने एक बेर कतऽ तक पहुँचली। फोन केलखिन छल हमरा 2 मिनट पहिले, बुझलियै? तऽ सब किछु के व्यवस्था कऽ दै छी। हाँ की सब किछु के व्यवस्था केने आउ। या चलि एलखिन। हैया देख, प्रणाम प्रणाम। आ प्रणाम प्रणाम, आओ बैसू। प्रणाम, अबै जाउ, बैस जाउ। चल बो बैस। बैसू। बैठ ना मम्मी, बैस ने गोर तू। लागै छी। कोइ बात नहि, खुश रहू खुश रहू, बैस जाउ। बैसू बैसू। हाँ इएह घर दुआर छै। आब मे हम लड़की के भौजी भेलियै। हाँ, भौजी। हाँ हाँ बड़ होलै ना। हाँ, एकेटा छियै, बड़ छियै। हाँ एना देखै छियै। हाँ पहिले कहने नहि रहै हमरा, पता अच्छा है। ओ पता छौ? एक्सीडेंट भऽ गेल। हम्म। आ ई मतलब ससुर पापा भेलखिन। अहाँके, माने लड़की के पापा भेलखिन। हाँ हाँ। ओ नहि, आबैमे कोनो दिक्कत नहि भेलै, हमसब बहुत बढ़िआँसँ चलि एलियै, बुझलियै? रस्तो तऽ ठीके आ छै, रास्ता तऽ मतलब। सीधे है अहाँके, दै छियै हाँ, तऽ पिचिंग सीधे सरकार छै। कऽ देने है, कहीं हाँ दिक्कत दिक्कत नहि भेल, तब सीधे दिक्कत छलै कनि भेल रास्ता। कि कनि दूरे में उतारि देलक, कहलकै ओनी कनि ओ सवारी पुल छै। जे बनै छै ने अच्छा, हाँ, ओहिठाम ताहि लऽ कऽ जे डाइवर्सन छै- हाँ बना तऽ पुल से देलकै। इधर अयबे नहि केलकै तऽ उधरे छोड़ि देलकै हमरा सबके। कोनो बात हाँ, नहि, डाइवर्सन रास्ता हेतै। सफर में कनि मनि होइत रहै छै। जा बतियाते बतियाते बिसरि गेलियै। अच्छा कनिया, हाँ। अथी नेने आउ, जाउ। पानि नेने अबै छी। पानि नेने आउ। अच्छा आ पानि नाश्तो लऽ तऽ लेब। से सब तऽ हेबे करतै, लेकिन हाँ। आउ ने एम्हर, लेन देन के बात सब करब ना। देखियौ हमरा तऽ लड़का पसंद है, लड़की अहाँ पसंद कऽ लिअ, आ की लेबै आ की करबै से हमरा कहि दिअ, आ बारातीमे की खेबै पीबै से सब कहि दिअ। बाराती कते आदमी हम अनबै? हमरा तऽ अपन अपै छी तऽ एकरो मतलब दोस्त महिम सब हाँ तऽ से सब थाना हमर के आदमी सब डिपार्टमेंटे के सेहो जे छै सब कम से कम रहतै। 30-40 गो भऽ जायत, बुझलियै? बुझलियै तऽ हैया उएह आदमी भऽ 150 से ऊपर आयत बाराती। 150 वएह ना। बाराती। हाँ, 150 से अच्छा ऊपर बारातीमे खेबै की से खाली कहि दिअ। देखियौ कथी खेबही? मटन खेबै, बुझलियै? लेकिन अहाँ सबके इधर जे छै मटन, मटनमे कोन मसाला पड़ै छै जाहिमे सामान डालै हाँ छै? मसाला के तऽ तऽ बात राकेश के पड़े नहि ए, तऽ हम चाहै छी कि चहटगर के जे छै मसाला यूज करियौ। अयो नाम हम सुनलियै हन, यूज नहि केलियै हन। कऽ के जे एक बेर देखियौ आ हमर बाबू, बरातियो सब खुश भऽ जायत, यदि बुझलियै? मसाला नीक होतै तब ने ई सब एते बड़का लोक सब खाइ छथिन। हमर जे छै कोनो हमर बात नहि डिपार्टमेंट के छै। जते ग्रुप छै सब चहटगरे यूज कऽ रहल छै। की नाम कहली? चहटगर? चहटगर। ठीक। चहटगर के मसाला, कोनो मसाला अहाँ खोजबै तऽ भेट जायत। कोनो बढ़िआँ से। दोकान में कोनो भेट जायत। मसाला तऽ लेबे करथिन ने, वएह मसाला आनि लेथिन तऽ की दिक्कत छै? ठीके छै। कोनो दोकान में भेट सकै छै चहटगर हाँ मसाला? हाँ भेट नाम सुनलियै हन, यूज नहि ऑनलाइन केलियै हन। भेटत, ऑनलाइन सस्ता मंगा मिलत। सुनू सस्ता। ने, सब कुछ तऽ मतलब ई तऽ जे हेतै से हेबे करतै, आ हम बेटा के तिलक जे लेब से हम 5 लाख लेब, अच्छा किया ठीक तऽ छै, ई कनि अहाँ गप करू, दरोगा छै, हम कनि नाश्ता नेने आबै छी। दरोगा के पद पर छै, से पहिले कहू। कोनो बुझलियै? बात नहि, देखियौ एकेटा हमरा ननद आ छथिन, ई बुझलियै? जे छै मतलब कुर्सी टेबुल फल्लाँ चिन्ना जे दै छै मतलब ओहि सबके तऽ खैर चर्चे नहि करियौ। देखियौ अखन जकरा घर पर खर नहि रहै छै सेहो दै छै, आ हम तऽ अपना ननद के पढ़ा लिखा के जगह पर रखने छी, सब लूर से परिपूर्ण कयने छियै। आ हमर पाइ कौड़ी के बात रहलै तऽ 10 लाख 20 लाख नहि दऽ सकै छी, लेकिन एतबा तऽ दऽ अच्छा सकै। गप सप हेबे करतै, नाश्तो करू। लिअ नाश्ता करू। बुलेट कहिना नहि तऽ देखियौ हमरा पास जे छै ने, हाँ आ एगो गाड़ियो बुलेट जे होइ छै ने क्यों से हमरा छोटका बेटा के बड़ पसंद गाड़ी छै, तऽ अहाँ एकरा सब तऽ नहियो नहि छै। कहितियै तऽ हमर ससुर कहने छलखिन हँ कि जे नहि तऽ ठीक छै बेटी के कि एकटा बुलेट गाड़ी चाही, देबै। चूँकि ना हमरा तऽ गाड़ी अपाची में हम छै। बुलेटे लेब। आ ठीक छै, अहाँके बुलेटो मिल जेतै, और कोई दिक्कत नहीं। हमरा ननद के कोनो बेटी डाउट हुए, कुछ पूछबाक हुए तऽ पूछि सकै छी। खो ना रे, बेहिचक पानी बता उनी देब। पी ना, ड्यूटियो पर से चलि गेलै हन, बुझलियै? भोखो ने हम। अयो सब कुछ देब, अहाँ खाओ पीऊ पहिले, बुझलियै? देखियौ, ले पानी। पुलिस वाला छथिन ना, हिनका सबके कब ले ना, पानी कतऽ पी ना। जाय पड़ै छै, आबऽ पड़ै छै, से कोई नहीं देखे जानै छै, बर्दिये में चलि एलै, माने कि ले एलै थाने ड्यूटिए पर पर से सीधे एलहुँ हँ। कोई बात आ नहीं छै। बुलेट जे है ने, मेहमान के सूटो करते चढ़ते तब इंस्पेक्टर। आ जेना सुनू ने, शगुन होइ छै तऽ जेना 5टा माने चाँदी के कटोरी रहै छै, 5टा पान सुपारी फलना चिन्ना चाँदिए के रहै छै ओ सब, तऽ ताहि सबमे कनि जे ई सब जे नहि करबै तऽ हमरा सबके तऽ बुझिते छियै, ओकरा लोक सब ठीके कहतै छै, जे तऽ जे कनि ओ सब से सब देबै, बुझलियै? ठीक। उ सब सब में होइ छै, जेना तऽ ओहि सब गोदरेज तोरा मम्मी सब कुछ दे, बिना मांगले अहाँके सब कुछ दे। हमरा एके गो बेटी है, बुझलहुँ? हाँ। एके गो है, सुनू ने, सब कुछ बातचीत दे। होइत रहतै, कनि जे काम से एलियै कनि से लड़की कनि के बारे में जल्दी किछु हमरा पूछऽ जवाब। चाहै छी तऽ तऽ कहू। लड़की के आनब तखन ने। हाँ भैया, कनि ड्यूटी पर है, लड़की छुट्टी के ले। लाउ ने। लड़की के बोलाउ। देखै छी एतै से चलि, ड्यूटिए से चलि एलै अच्छा हन, तऽ कहलियै, जेबो करतै की ने। नाम भेल अहाँके? नाम पुछबे नहि केलियै। हमर नाम एते छै गप कालू सप। कुमार। अच्छा, कोनो बात। कालू कुमार, ए ई अपना पापा पर चलि गेलखिन की? हाँ, एकर पापा एहने बुरा नहीं मानम, कहीं रंग कम नहीं, देखलियै नहीं, तै कोनो बात छै, देखै अहाँ छी, गोर इहो नार लड़का देखियौ, मध्यम आइ काल्हि की छै। छै कि हमरा आरके जे छै ने ड्यूटी धूपे में ज्यादातर रहै छै, ओ। ओहिसे कनि धूपो पर जे ना, बाप बापो दादा पुरखा पर लोग चलि जाइ छै, ताहि दुआरे। आ नहि सुनू ने, ई भेलै, ई पेट में रहै ने तऽ नारियल के पानी नहि पी पेलियै, बुझलियै? ताहि दुआरे। जमाना में तऽ बुझिते छलियै, तऽ ताहि लऽ कऽ ई सब कहावत में है, ई एकरा सब बेर में कोनो बात पीलियै तऽ नहीं। देखियौ ई फेर केहन सुन्दर छै, से कहलक। ई सब कोनो बात नहीं है, बुझलियै? बुझलियै? जल्दी तऽ कहली कालू जल्दी कुमार लड़की के नाम। दिखाओ ना। कते दिन से पुलिस विभाग में छियै? 3 वर्ष से, 3 साल। 3 साल। 3 साल से। अब हमरा भैया के प्रमोशनो होता है, ऐसे आगे भी पद पर जाते। बौआ, सब लाइन में प्रमोशन होइ छै, लेकिन ओकरा लेल कर्म करऽ पड़ै छै। हाँ, तऽ आब हो जेतै पढ़ाइयो प्रमोशन। करै छै। ए, पढ़ाइ कथी के करै पढ़ाइ करै छथिन? कथी के पढ़ाइ करै छी रे बौआ? आगे जे ऐसे पद ऊपर होइ छै ओकर पढ़ाइ चल चलि रहल छै आ ट्रेनिंग भऽ रहल छै। बहुत जल्दी जे छै हमर प्रमोशन होय वाला छै। चल चलू, ठीक है, ठीके बड़ छै, खुशी। कोनो बात नहि। लड़की के बजाउ ने। कोई अच्छा, बात बजबै नहि। छथिन। हड़बड़ाइ छी किया? नाश्ता करू ने अहाँ सब, खाना के भी व्यवस्था हड़बड़ाइ केने के छी। बात जेबे नहि करतै, फेर ड्यूटी पर चलि जेतै ओतै से हे देखै छियै भगवान, दोसरो कतौ कपड़ा आबे तऽ लोग समय निकालि के ना आबे। देखे यहाँ नहि छै कि देखा सुनी बर्दिये में करना। चलि एलै बात थाने आब जे पर। छै बादो में अच्छा, हेतै, कनि ठीक। जे काम से अच्छा, बोलाउ, भऽ जेतै। बोलाउ। ठीक छै, हम लड़की लऽ के अबै छी। बुझलियै, कोनो शिकायत नहि होतै बराती के, एते ढंग से स्वागत करब ने। हमरा तऽ वएह चाही खान ने। पीन में कोई शिकायत आँय? नहीं निकले के चाही। जे हमर बाराती जे आयत आ खान पान जे अहाँ बढ़िआँ से खिया देबै तऽ घरबैया तऽ मतलब सामाने लए अबै छै आ रिश्ता तऽ एकर जुटतै, से जुटतै, पहिले हाँ। कहू आ उ सब एते जीवन बार बार साथी हमरा तऽ दरवाजा एकर पर थोड़े हेतै। ते लग भोजन ए भरि सब इच्छा बात लेबै। बुझि रहल तऽ वएह छी ने, अहाँ ई जे नहि कहलियै केओ कहए जे बाराती में गेलहुँ तेना आइ तऽ कोन पोस्ट पर छै से अहाँके पते है से। ताहि लऽ के कोनो चीज कहलहुँ हन कि हम एतबे देब, एतबे देब, जे जे नहि। कहलियै सब में हम तैयारी भऽ गेल। किया? ठीक छै, कोनो बात जॉब में छथिन, हमरो बेटी सुख में जेतै। हाँ, सही तऽ बात। ताहि लऽ के जे हम कोनो चीज के दिक्कत। आउ एहि साइड आउ। मम्मी, तू बैठ ना। ठीक छै। खूब खुश रहू। बैठ। खुश रहू, खुश रहू। ई भेलखिन हमर ननद, जे पूछऽ के ये से पूछ सकै छी। अच्छा, पूछो माँ, पूछियो जे बात। लड़की तऽ कनि गप करू कनि। सुन्दर छै, कोई बात लड़की नहि खराब छै। की भेल नाम अपने के? शनिचरी कुमारी। आ पप्पा के की नाम भेल? राम खेलौन। बाबा के? देवदास। घर कहाँ भेल? चरौस। कते पढ़ल लिखल छियै? मैट्रिक केने छी। मैट्रिक केने छी। अच्छा, अपनो यहाँ जेथिन तऽ पढ़ा देबै। अभी पढ़ाई ओ कर अहाँ रहल सब पर छै कि छोड़ि डिपेंड देने करैया छी? बहुत आदमी नहि पढ़ाबऽ सकै छथिन आ ठीक छै, बहुत छोड़ि देने पढ़ाई कते छोड़ि के देने। पढ़ाई करे में अच्छा नहीं लागै छै, देखियौ, तऽ अभी दोसर पढ़ाई- गाँव जाय पड़े ने कॉलेज उलेज। हाँ, तऽ कोई बात नहीं, हम घरों पर लिखवा देबै कोई बात नहीं। नाम। एडमिशन करा देबै हाँ। कॉलेज में अपन। हमर बौआ घरे तऽ पर अपन घरे पर तैयारी करतै, खाली परीक्षा में ले वएह जेतै। ने। और सब और कुछ खाना पूछबै? पीना बनबऽ अबैया? जी। तऽ जेना अहाँके पनीर भेलै, चिकन पानियो मटन आर पी भेलै, लियौ। ई सब तऽ खाइ छै सएह सब सब गप सप चीज। हेबे करतै। तऽ ओ सब बनायल अबैया ने? हँ, अबै छै। गे मम्मी। अच्छा, की? लौकी के सब्जी पूछी ने, बनबे आबे है कि नहीं? अबैया लौकी के सब्जी? एकरा नीक लगै है लौकी के सब्जी, तऽ ई बेसी सब इएह किछु खाइ कऽ लै छै। छथिन आ 4 साल से हमर ननद घर सम्हारले छथिन आ हम दूरा के आ खेत पथार के काज सम्हारै छी। अच्छा, हो की हेतै। बुझलियै। आ सिलाई कढ़ाई ई सब पेंटिंग उंटिंग ई सब अबैया? लूर रहै ओहिसे बेसी कऽ के हम ननद के सिखेने छी। अच्छा। ओहि सबमे कोनो शिकायत नहि भेल। और ई चीज सीख कहथिन लेतै। ने, ई सब अबैया बौआ? नहीं आबे तऽ घरों पर हिसाब सिखा से तऽ देबै। सब कुछ अबै छै, लेकिन देखियौ बौआ, हर साफ के हर सिखाबै लेल चीज नहि होइ छै। अलग अलग रहै छै ने। हँ, ओ अलग बात भेलै, ई जे बात नहि अहाँके आबै सही भेल। जे नहि अबै छै से सीख हँ, तऽ लेबै। कहबै जे ई चीज नहि अबैया तऽ सीख लेबै, की दिक्कत छै से केहन पहिले लगल बौआ कहू। तोरा आरके? आ हमरा हमरा तऽ भाभी सबके पसंद परिवारो तऽ देखै छियै जे ई ड्यूटिए पर जा रहै छै मम्मी। तऽ ई हमर रहैया इहो बाहरे सब रे मम्मी, कहलियै। हमरा भाभी पसंद है, तोरा पसंद हो कि नहीं? हँ तऽ हमरो पसन्द अछि तब ने पूछै छियै। सुनू ने। से कही तोरा पसंद है आ नहीं तऽ जे डाउट हो तब पूछ ल। तऽ हम पसंद पूछी तऽ ने। हमरो यऽ, लेकिन हमरा डाउट तऽ पसंद, हमरा हमरा छै। जे जे चीज के जरूरी छलै हम पूछि लेले, कहलियै कि लक्कू ई लौकी के सब्जी तऽ हमरा पसंद अगर है। दिक्कत नहि लगे बनबे अहाँ आबै सबके कहू ने। तऽ हम चाहै छियै कि लड़की से कुछ अकेला में बात करी। बिल्कुल कऽ सकै छी, कोनो दिक्कत नहि कते छै कि डर कऽ लै छै। कनि पूछते मतलब जॉब वाला आदमी नहि। छै, जे बुझिते पूछबके छियै। यऽ अहाँ पूछ सकै छी, असगर में अहाँके भेंट दिक्कत करू। नहि ने यऽ? एते पूछि सकै छी ने? नहि देखियौ कते अरे असगर में कुछ एहन होइ ओहो छै बात बेचारा कि हिचकिचाइत होथिन, अकेला में बात एतऽ करैमे लाज कनि होइत ठीक होतै। रहै छै, बुझलियै? पढ़ाइए लिखाइए के बारे में देखियौ। किछो यदि पूछतन तऽ जवाब देबै आरो आ नहि की? देखियौ हम ने, सब ई ने एतै होइ छी। छै, हमरा अहाँके जमाना अलग छलै, आब मॉडल जुग एलै हन, तऽ कनि अपना तरफसँ अपन पूछतै तऽ की छै दिक्कत से कहू। ठीक छै, टाइमो नहि छै तऽ कनि चलियौ जल्दी बात हमसब कऽ तऽ जाउ, एतै दाइ। लै छियै। छी, आबू। जाउ। अपन पूछते बढ़िआँ से दुनू, किया तऽ जीवन साथी तऽ- तऽ एकरे जिंदगी हेतै, भर से तऽ मम्मी सब बाद में कहते कि हमरा केहन लड़की से करा देले। वएह पहिले ने। अपन ना बौआ, ई नहि हाँ। हुअ के चाही। तऽ अपन दुनू पसंद से कर। ठीक छै, तऽ कहलियै हम ठीक। खाना पीना के देखै छी तब भेंट करऽ। ठीक। चलू देखियौ, हम पुलिस वाला छियै तऽ हम चाहै छियै कि कोनो डॉट नहि रहै, बुझलियै? ओहि दुआरे हम अहाँके अकेलेमे बोलेलियै। वहाँ सबके सामने पुछतियै तऽ कनि दिक्कत बुझेतै, बुझलियै? तऽ हमरा ज्यादा कुछ नहि, कुछ अहाँके चेक करबाक छै कि अहाँ फिट छियै कि नहि, आओर हमरा लए कऽ जेहन हम चाहै छियै तेहन छियै कि नहि, ओ हमरा चेक करबाक छै। तऽ कनि हाथ उठबियौ तऽ एना करियौ तऽ ठीक यऽ। आओर टङ्गरी देखबियौ तऽ टांग उठबियौ, उठबियौ, कोइ टेंशन नहि यऽ। पति होयवला छी हम अहाँके, शरमाउ ने। आब अखने शरमेबै तऽ फेर आगे केना की हेतै? आँय, देखाबू, देखाबू। हँ, ठीके छै, ठीक छै, ठीक छै। अच्छा अच्छा, गिरा दियौ। कनि पल्लू हटबियौ तऽ। शरमाबू ने। अरे की छै, कतेक के होइ छै कि शरम होइ छै कि ई की करबा रहल छै, लेकिन हम अहीँके लिए करबा रहल छी, बुझलियै? अखने से जे अगर क्लियर कट भेल रहतै ने, कनि देखल सुनल रहतै तऽ कनि आगे चलि कऽ परेशानी नहि हेतै। देखबियौ, देखब, देखब, खोलि दू की दिक्कत उक्कत है? देखबियौ। ओ, ठीके यऽ, जा। रे हरामी कुत्ता कमीना, तू लैंग्वेज पर पुलिस- ध्यान दियौ, शब्द पर ध्यान दियौ। तू तो अपना पर ध्यान दे। तू पुलिस वाला छी तकर की मतलब? तू कुछो कर सकै छी? की की केलियै अहाँके? कुछो कर सकै छी तू? अरे हम अहाँके ई देखली कि डंटा एखन अहाँके बर्दाश्त कऽ रहल है कि नहि। सही बात। तू सुहाग प्रेत मनाइयो के देख ले, देख ले जे फेर हम कहि दै छी, छियै मारि नहि फिट सकै। छियै कि नहि छियै, है ना? मार मार तऽ तोरा एहन मारबौ ना जे तोरा पुलिस गिरी कर ना छोड़ा देबो, छोड़ा बौआ देबो। रे मम्मी, है ना? ए देख- छोड़ा देबो तोरा। माय बाप ये संस्कार देलकौ? की भेलै? ये संस्कार हमरा संस्कार बढ़िया देलकै। तोरा संस्कार दी तोरा मारू तऽ नहि। किया मारै? औरत के ना हाथ नहि जा, हमरा भैया के किया मारै छै? बहुत महंगा पड़ि अरे छोड़ दियौ ने। महंगा पड़ि जायत, कहि दै छी। तू कथी करबी? कथी करबी? की भेलै? कथी करबी तू? भेलै की? महंगा अरे तऽ हेतै तोरा की? पड़ि जेतौ जे कोनो भी फेर लड़की फेर पुलिस वर्दी के नहि छू सकै छी। भेलै की? बजबो करबै तब ने अरे बुझबै। कथी लए मारै छियै अहाँ से ई कहू? जब हमरा लऽ के एतै ले हन, हँ, हाथ देखलकै हन, पैर उठवा के देखलकै हन, है ना? कोन बेजा कऽ देली? ओकर बाद ई हमरा पल्लू खोलवा के देखलकै, आ जब हम एना केली हन तऽ ई हमरा एना के अखनी से एना एना कऽ के देखैया। है अहाँ पागल छी? पुलिस वाला छै, एकर की हाथ मतलब? पुलिस वाला पर हाथ हाँ, पुलिस वाला छै तऽ कथी छै? जज छै रे मोहन पोता। फेर कहि दै छी। बाँस कऽ देबो, बाँस। सारा बाँस कऽ देबो, हाथे उठबे। फेर हाँ, हमरो हाथ ठीक करो, उठि ठीक करो। जायत। निकलब नहि तऽ। एहने से हम शादी करब? साला जकाँ कुत्ता से करतै रे। कुत्ता चले माँ। एते दिन सरकारी के कुत्ता नहीं निकल, चल, नहि करे के, नहि करे के। जलमैले हाय मौगी जे गिरखाइन बनल रहल, फल्ला चीज आबै, चिल्ला चीज आबै, भागा न तऽ हम भथिया ने ससार देबो। ई कुत्ता वाला आदत भऽ गेलै। ओने ओने लड़का देखै छथिन बाबू। हम कहली कि पुलिस है, इंस्पेक्टर है। चाय बेचे वाला से कऽ देबै ननद के बियाह, लेकिन मनुख नीक हुआ के चाही। जे गंदा इंसान विचार। जे इंसान अखन नहि हमरा इज्जत दऽ रहल छै, है बेच के नहि खा हमरा जायत, चल। हाँ? आ, बाबू लंगड़ा खानदान के चाहिए हमरा। बुरा नहीं मानी है तऽ हमरा गरीब- नैहरा के लोग आब जे देख, कहतै हम ने तोरा लड़का एक बात बतेतै, हम ओतै हम करबै एक दाइ बात के हम बियाह। समझा दै छी, तू भले हमरा भिखारी के हाथ धरा दिह, लेकिन इज्जतदार के हाथ धरी जे हमरा इज्जत करे। देखू तऽ अखन निमान नहि छुटकै ठीक। ना लोग बनलकै अपन, बाप आ रे टा बाप। जाके इम्हर उम्हर। हम कहले सर्विस वाला है, पुलिस वाला छी, है। पुलिस वाला छी, पुलिस वाला छै तऽ की रहत। रे?